नमस्कार, हम शिवेश झा आ अपने सब देख रहल छी समाचार मिथिला। भारत में कोरोना वायरस संक्रमण लगातार बढ़ल जा रहल अछि। लॉकडाउन में छूट के एक दिन बादे कोरोना वायरस के मामला में अप्रत्याशित वृद्धि देखल जा रहल अछि। देश में पिछला 24 घंटा में कोरोना वायरस के 3909 मामला सामने आयल अछि, जहन कि सर्वाधिक 195 लोकक मौत भऽ गेलनि। मंगल दिन जारी स्वास्थ्य मंत्रालय के आंकड़ा के अनुसार देश भरि में कोरोना वायरस के मामला बढ़ि कऽ 46,433 भऽ गेल आ एखन धरि 1568 लोकक मौत सेहो भऽ गेलनि। कोरोनाक कुल 46,433 केस में सँ एखनहुँ 32,134 केस एक्टिव अछि, जहन कि 12,727 लोक के अस्पताल सँ छुट्टी भेट चुकल छनि। एहि बीच एकटा नीक खबरि ई अछि जे भारत कोरोनाक दवाई बनेबाक करीब पहुंच गेल अछि। हैदराबाद स्थित Indian Institute of Chemical Technology remdesivir के लेल स्टार्टिंग मटेरियल यानी प्रमुख प्रारंभिक सामग्री के सिंथेसाइज्ड कयल गेल अछि, जे कि सक्रिय दवाइक घटक विकसित करबाक दिशा मे पहिल डेग अछि। केंद्रीय स्वास्थ्य मंत्री हर्षवर्धन सेहो सोमदिन अपन एकटा बयान मे कहलनि जे आईआईसीटी द्वारा केएसएम के सिंथेसिस प्राप्त कयल गेल अछि आ भारतीय उद्योगक लेल प्रौद्योगिकीक प्रदर्शन भए रहल अछि। फ्लू के दवाई फेविपिरावीर के बाद कोरोना वायरस महामारीक इलाजक लेल ई एकटा आओर आशाजनक दवाई अछि। टॉप 10 राज्य मे कोरोना वायरसक स्थितिक बात करी त कोरोना वायरसक सब सँ अधिक कहर महाराष्ट्र मे देखबाक भेटल अछि। महाराष्ट्र मे कोरोना वायरस के कुल 17,589 पॉजिटिव केस भेटल अछि, जाहि मे एखनो 14,541 केस एक्टिव अछि आ 2465 गोटे स्वस्थ भए चुकल छथि, जहन कि महाराष्ट्र मे सर्वाधिक 583 लोकक मौत भए चुकल अछि। महाराष्ट्र के बाद सब सँ अधिक गुजरात प्रभावित देखल जा रहल अछि। गुजरात मे कोरोना वायरस के एखन धरि 7318 गोट मामला भेट चुकल अछि। गुजरात मे कोरोना सँ 319 गोटेक मृत्यु आ 1195 गोटे स्वस्थ भेलाह। दिल्ली मे सेहो कोरोनाक संक्रमण के मामला बढ़ि रहल अछि। देशक राजधानी मे कोरोना वायरसक एखन तक 6393 मामला मे 4898 केस एक्टिव अछि, जहन कि 64 लोकक मृत्यु भऽ गेलनि आ 1431 लोक स्वस्थ भऽ कऽ अपन घर पहुंच गेलाह। मध्य प्रदेश मे सेहो कोरोना वायरसक आंकड़ा लगातार बढ़ल जा रहल अछि। एतय कोरोना वायरसक मामलाक संख्या बढ़ि कऽ 3905 भऽ गेल, जाहि मे 165 लोकक मौत, जहन कि 798 गोटे एखन धरि ठीक भेलाह। तमिलनाडु मे सेहो कोरोना वायरस के मरीजक संख्या 4990 भऽ गेल अछि। एहि मे सँ एखनहुँ 3550 केस एक्टिव अछि, जहन कि 31 गोटेक मौत आ 1409 गोटे ठीक भऽ चुकल छथि। आंध्र प्रदेश मे कोरोना वायरसक एखन धरि 2210 गोट मामला सामने आओल अछि, जाहि मे 524 गोटे ठीक भेलाह आ 36 गोटेक मृत्यु भऽ गेलनि। बिहारक बात करी त कोरोना वायरस के बिहार मे एखन धरि 662 गोट मामला भेटल अछि, जाहि मे 4 गोटेक मृत्यु आ 130 गोटे ठीक भेलाह। उत्तर प्रदेश मे कोरोना वायरस के 3618 गोट केस भेट चुकल अछि, जाहि मे सँ 802 गोटे ठीक भेलाह आ 50 गोटेक मृत्यु भऽ गेलनि। राजस्थान मे सेहो एखन धरि 4532 गोट मामला पाओल गेल अछि, जाहि मे 77 गोटेक मृत्यु आ 1394 गोटे स्वस्थ भेलाह। बात करी पश्चिम बंगालक त एतय कोरोना वायरस के कुल 1610 गोट संक्रमित मामला सामने पाओल गेल अछि, जाहि मे 133 गोटेक मृत्यु आ 218 गोटे ठीक भेलाह। कोरोना सँ जुड़ल ई रिपोर्ट नीक लागल हुए त समाचार मिथिला यूट्यूब चैनल के सब्सक्राइब जरूर करी आ संगहि घंटीक निशान सेहो टीप दी। धन्यवाद।